दीदी। हँ। ओनामे किया बैसल छियै? तऽ टटका पाबनि छलैया। की कहियऽ बौआ, आब पहिले पाबनि सबके खुशी होइ छलै, आब तऽ पाबनि एकटा बलाय जकाँ भऽ गेलैए, बुझलहक? नया जेनरेशनमे आब आइके पाबनि बीतल, ओतेक मेहनत करलहुँ तैयो धियापुता सब नाकर नुकर। आब काल्हि छियै बसिया पाबनि, जुड़ शीतलके। जुड़ शीतलके बसिया पाबनि छियै। देखहक, भोरे पहिले हमरा सबके टाइममे जे दादी, नानी, काकी सब अबै छलखिन, अन्हारेमे पानि लऽ लऽ कऽ सुतले रहै छलियै हन आ कहै छलखिन, ओकरा जुड़ेनाइ कहै छै, पानि लऽ लऽ कऽ दै छलखिन तऽ हमरा सबके खुशी होइ छलै। आ आइ काल्हिके धियापुता, आइ काल्हिके धियापुता तऽ 9 बजे उठतऽ आ ओकरा जे कनि केओ पानि दिअ एतै आ केओ एकदम अथी कऽ कऽ उठतऽ कि लोपरमे बरसि जेतऽ एकदमसँ जे नींद खराब कर दिया। आ बुझलक, एहन स्थितिमे की आ काल्हि बसिया बड़ी भात खायल जेतै? टटका तऽ केओ खेलकैए ने, बसिया कपार खेतै? सही बात। एहि सबके मोन परेशान लगैए जे काल्हि की करब।